लाल सिंह चड्ढा, रक्षाबन्धन, शमशेरा, रनवे 34, ई तमाम मूवीके फ्लॉप भेलाके बाद बॉलीवुडमे एकटा नया मूवी आबि रहल, एकर नाम छै ब्रह्मास्त्र। 9 सेप्टेम्बर 2022के एकटा एहन मूवी आबि रहल छै जकर इन्तजार इण्डिया कऽ रहल छै, किएकि ई एकटा मूवी जे छै अपन सनातन धर्मके बारेमे देखायल जा रहल छै। आ बॉलीवुड जे छै, अहाँके पता यऽ कि बहुत दिनसँ प्रोपोगेण्डा, मतलब सनातन धर्मके खिलाफे मूवी बनबैत एलै हँ। चाहे ओ पी के देख लियौ, चाहे ओ माइ गॉड देख लियौ, बहुत सारा एहन मूवी जे छै अपन धर्मके मतलब निगेटिवेमे देखेबैत एलै। लेकिन आब आदमीके जहन आँखि खुजलै तऽ बॉलीवुडके बैंड, मतलब बैंड बाजि चुकल छै। आ या तऽ मतलब सनातन धर्मके खिलाफ देखेलकै बॉलीवुड, आ नहि तऽ कथी देखेलकै? तऽ अपने सबके देखेलकै साउथके रीमेक। जहन यूट्यूब आओर एमेजोन सब जे छै साउथके मूवीके डब कऽ के देखबऽ लगलै आओर ऑनलाइन साउथके मूवी बहुत सारा आदमी देखऽ लगलै, तऽ इहो पोल खुलि गेलै। अक्षय कुमारके रॉडी राठौर लऽ लिअ या हॉलीडे लऽ लिअ या गजनी लऽ लिअ, अहाँ बहुत सारा एहन फिल्म देखने हेबै जे साउथके डबिंग छै आओर हॉलीवुडके डबिंग छै। तऽ आब आदमीके कोनो भी लैंग्वेजमे फिल्म रिलीज होइ छै आओर एकसँ एक कलाकार या एकसँ एक प्रोड्यूसर सब जे छै ओकरा मल्टीपल लैंग्वेजमे डब कऽ के रिलीज कऽ दै छै। तऽ ई साउथवला आओर हॉलीवुडवला जे एजेंडा छलै, बॉलीवुडके एक्सपोज भऽ गेलै आओर बॉलीवुडके पाछू पड़ि गेलै नेपोटिज्म। आओर नेपोटिज्मके साथ साथ जे छै मतलब सनातन धर्मके खिलाफ जे बॉलीवुड हमेशा अपन प्रोपोगेंडा चलबै छलै, ओहि वजहसँ बॉलीवुड आबि गेलै बैकफुटपर। आइ हम बात करब ब्रह्मास्त्रके बारेमे। 9 सेप्टेम्बरके रिलीज भऽ रहल यऽ फिल्म। अहाँसभ जाकऽ हॉलमे देखबै कि नहि देखबै, इएह पूछऽ चाहै छी। एहि फिल्मके देखैके रीजन ई छै कि अपना सनातन धर्मके बारेमे सँ रिलेटेड मूवी छै, जे साउथ इंडिया करैत आबि गेलै हँ। चाहे बाहुबली लऽ लिअ, ठीक छै, चाहे ट्रिपल आर लऽ लिअ, कतहु ने कतहु सनातन धर्मके नीक देखेलकै, ताहि दुआरे ओ मूवीसभ चललै। तऽ बॉलीवुड ओहि फॉर्मूलाके साथ आबि चुकल यऽ। बड़ा बजटके फिल्मके बात करी तऽ शमशेरा, रणबीर कपूर, किछु दिन पहिलैए फिल्म आयल छलै, जे सुपर फ्लॉप भऽ कऽ निकलि गेलै। तऽ आब ई फिल्म बड़ा बजटोके यऽ, सनातन धर्मोके, लेकिन फिल्मके बाइकआउट एहि दुआरे भऽ रहल छै कि जेना ऋषि कपूर जी खुलि कऽ कहै छलखिन "I am a beef guy", ओहिना रणबीरो कपूर कहै छै कि हमहूँ बीफ खाइ छी। आओर ई सब जे स्टेटमेंट छै, ई फिल्मके निगेटिवमे लऽ जा रहल छै। हमरा ख्यालसँ ई फिल्मके देखबाक चाही कि नहि देखबाक चाही, अहाँ सब पर छोड़ि दै छी। हम ई फिल्म एक बेर जरूर देखब अहाँ सबके बतबैके लेल कि फिल्म देखबाक चाही कि नहि। हम कोशिश करब रिलीज भेलाके 1 से 2 दिनके अन्दरमे फिल्म देखि कऽ अहाँ सबके रिव्यू कऽ कऽ बताबी। ओना जे सनातन धर्म या अपन हिन्दुस्तानके इतिहासके साथ खेल छेड़छाड़ करतै, ओकर मूवी आब इण्डियामे नहि चलतै। ई ट्रू स्टेटमेन्ट जे छै सबके दऽ देल गेल छै। यदि ब्रह्मास्त्र जे छै बॉलीवुडमे यदि सनातन धर्मके खिलाफ एकटा नीक तरीकासँ प्रचार प्रसार करै छै, तऽ हमरा लागैए कि मूवी बहुत बड़का हिट भऽ सकै छै। यदि सिर्फ आओर सिर्फ पैसा कमाइ लए आओर ओहिमे जे छै कोनो तथ्य नीकसँ नहि देखेतै, तऽ हमरा लागैए कि बहुत बड़का ई सुपर फ्लॉप नहि भऽ जाय आओर एहिसँ जे छै मतलब प्रोड्यूसरके नून रोटी तक पर आफत भऽ सकै छै। अहाँसभ यकीन मानू, ई फिल्मके जे छै वेट करल जाय एकर रिव्यूके लेल आओर ओहिके बाद ई फिल्म देखल जाय। हमरा लागैए कि बॉलीवुडमे ई फिल्मके माध्यमसँ सनातन धर्मके लेल जेना बाहुबली सब एलै, ओहि प्रकारके एकटा नीक फिल्म बनि रहल छै, जकर तीन टा पार्ट आयत। पहिलुक पार्टमे अहाँ देख सकै छियै रणबीर कपूर, आलिया भट्ट, अमिताभ बच्चन, नागार्जुन आओर मौनी रॉय लीडमे छथिन। कैमियोमे एखन तऽ सुनलियै कि शाहरुख खान सेहो कैमियोमे छथिन। आओर नेक्स्ट पार्टमे दीपिका पादुकोण आओर मतलब बहुत सारा तीन पार्टके प्लानिंग भऽ चुकल छै। यदि ई फिल्म अपन धर्म या मतलब कोनो भी भारतके इतिहासके साथ छेड़छाड़ करतै, तऽ ई फिल्म एहन कऽ गिरतै जे आइ तक मतलब एकर दुनू पार्ट जे जेना रावण जहन बनल छलै शाहरुख खानके, ओकर पार्ट टूओ घोषित भऽ गेल छलै, लेकिन पार्ट वने नहि चलै तऽ पार्ट टू, थ्रीके टू केना बनितै? तऽ सेम हाल इएह छै ब्रह्मास्त्रके। आब देखल जाय शुक्रके केहन रिव्यू आबि रहल छै आओर हमहूँ अहाँ सबके बीचमे राखब। अहाँसब एखन ताबे बताउ, एहि फिल्मके अहाँ सपोर्ट कऽ रहल छियै कि रणबीर कपूरके जे बीफवला बयान छलै, ओहिपर अहाँ विरोध कऽ रहल छी? सपोर्ट करैके रीजन ई छै कि सनातन धर्मसँ जुड़ल चीज देखा रहल यऽ, ओहिमे अहाँके अग्निदेव, एहि सबके बारेमे बता रहल यऽ। आओर विरोधके छै कि बीफके लऽ कऽ एहि फिल्मके विरोध भऽ रहल छै। तऽ अपने सब कमेंट बॉक्समे बताबू, अहाँ एहि फिल्मके अखन फिलहाल की माइंड यऽ, सपोर्ट करैके कि बाइकआउट करैके? जय मिथिला, जय मैथिली।